कविता किचन मैथिली में अहाँ सबके स्वागत है। आइ हम बनायब गेहूं के आटा से बहुत टेस्टी, बहुत चटपटा, लाजवाब नाश्ता। तो चलू शुरू करै छी। ई नाश्ता बनाबऽ में कोनो ज़्यादा मेहनत नहीं छै, तो अहूँ सब एहि नाश्ता के एक बेर जरूर ट्राई करब। तो चलू स्टार्ट करै छी। तो एतऽ पर हम एकटा बाउल लेलहुँ हेँ, एहिमे डालब 1 कप गेहूं के आटा, ई आधा कप के माप छै। 1 चम्मच चिली फ्लेक्स डालि देब, कनी नमक डालि देब, 2 से 3 चम्मच तेल डालि देब और बारीक काटल धनिया पत्ता डालि देब। आब एहि सबटा के बढ़िया से मिला लेब। देखू सबटा के हम बढ़िया से मिला लेलहुँ हेँ। आब एहिमे से 3 से 4 चम्मच आटा निकालि लेब। तो हम एकटा दोसर बाउलमे 2 से 3 चम्मच आटा निकालि लेलहुँ हेँ। आब एहिमे कनी कनी पानि डालि कऽ एकरा गूँधि लेब। एहिमे एके बेर पानि डालि कऽ नहि गूँधब, कनी कनी पानि डालब आ तब गूँधब, किया तऽ गीला भऽ जायत आ हमरा आटा कनी टाइटे चाही, गीला नहि चाही। एहि लेल एहिमे कनी कनी पानि डालि कऽ गूँधब। तऽ देखू आटाके हम कनी टाइटे सानि लेलहुँ हेँ और आटाके 10 मिनटके लेल छोड़ि देब। और इम्हर जे हम आटा निकाललहुँ हेँ सूखल, ओहिमे कनी कनी पानि डालि कऽ एकर घोल तैयार कऽ लेब। मीडियम घोल तैयार करब, नहि ज़्यादा पतला नहि ज़्यादा गाढ़ा। देखू एहन घोल होयबाक चाही। आब एहिमे कनी हल्दी पाउडर डालि कऽ एकरा मिला लेब। घोल कनी ज़्यादा गाढ़ा लगैया तऽ घोलके कनी पानि डालि कऽ हल्का पतला कऽ लेब। देखू आब घोल बिल्कुल ठीक है। एहि तरह के घोल राखब, नहि गाढ़ा नहि पतला। अब एम्हर हम एकटा बाउलमे 2टा उबलल आलू लेलहुँ हेँ। ई बड़का आलू छलैए, 2टा आलूके हम उसैन कऽ छील लेलहुँ हेँ और बढ़िआँसँ मैश कऽ लेलहुँ हेँ। आब एहिमे डालि देब 2 से 3 महीनसँ काटल हरी मिर्च, 1 छोटी चम्मच लाल मिर्च पाउडर डालि देब, 1 छोटी चम्मच भुनल जीरा पाउडर डालि देब, 1 छोटी चम्मच चाट मसाला डालि देब। एहिके जगह पर अहाँ आमचूर पाउडर भी डालि सकै छी। आधा चम्मच गरम मसाला डालि देब और स्वाद अनुसार नमक डालि देब। आब एहि सबटाके बढ़िआँसँ मिला लेब। ई नाश्ता अहाँ बनाकऽ बच्चाके टिफिनमे भी दऽ सकै छी। तऽ देखू हम सबटाके बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। और देखू इम्हर आटा भी बढ़िआँसँ सेट भऽ गेलै, 10 मिनटसँ ज्यादे भऽ गेलै। तऽ आटाके एक बेर मिला लेब। आब एहि आटाके बड़का बड़का लोई बना कऽ तैयार कऽ लेब। और देखू हाथसँ घुमबैत एकरा चिकना कऽ लेब। एना देखू एना चिकना कऽ लेब। आब एकरा सूखल आटामे लपेट लेब। आब एकरा बेल लेब। एकरा कनी मोटे बेलब, ज़्यादा पतला नहीं बेलब। तो देखू एकरा हम बेल लेलहुँ हेँ, नहीं ज़्यादा पतला बेललहुँ हेँ नहीं अथी, कनी मोटे बेललहुँ हेँ। अब एकरा चारू साइडसँ कनी कनी काटि कऽ हटा देब। अहाँ एकरा नहियो काटि सकै छी। ई नाश्ता अहाँ एक बेर बना कऽ खा लेब तऽ अहाँके मोन हैत हरदम बना कऽ ई नाश्ता खाउ। एते टेस्टी लगै छै ई नाश्ता खायमे। तऽ हम चारू साइडसँ काटि लेलहुँ हेँ। आब एहिके ऊपर जे आलू मसाला तैयार कयने छलहुँ हेँ ओ आलू मसाला डालि देब आओर बढ़िआँसँ आलू मसालाके फैला देब। आब एहिके ऊपर कनि टोमेटो केचप डालि देब, कनि हरा चटनी डालि देब। अहाँ टोमेटो सॉसके जगह पर शेजवान चटनी भी डालि सकै छी। आ एकरो बढ़िआँसँ फैला देब। तऽ देखू हम बढ़िआँसँ फैला देलहुँ हेँ। आब एकरा मोड़ि लेब। देखू एना मोड़ब। देखू एना मोड़ि लेब। एकरा मोड़ना कोनो भारी बात नहि छै। देखू एकरा कनि हाथसँ कनि चकरा देब, थपथपा देखू एना चकरा देब। तऽ देखू हम मोड़ि लेलहुँ हेँ एकरा। आब एकरा कनि देखू भऽ गेल। आब एकरा चाकूसँ काटि लेब, कनि कनि दूर पर एकरा काटि लेब। कोनो गेस्टोके अहाँ ई शामके नाश्ताके टाइममे बना कऽ दऽ सकै छी। बहुत टेस्टी लगै छै खायमे। तऽ देखू हम काटि लेलहुँ हेँ कनि कनि दूरी पर। आब ओहिमेसँ एकटा लेब आओर एकरा देखू हाथसँ कनि चकरा देब। देखू एना बना लेब। आब एकरा एकटा प्लेटमे राखि लेब। अहिना सबटाके बना लेब। कोनो अथी नहि छै। एकरा हाथसँ कनि एना कऽ कऽ चिपता कऽ देब। देखू तऽ हम सभटाके बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हेँ। आब चलू एकरा फ्राइ कऽ लै छी। तऽ फ्राइ करऽके लेल गैसपर हम एकटा पैनमे तेल गर्म हुअके लेल डालि देलहुँ हेँ। आब एतऽ पर जे हम आटाके घोल बनेने छलहुँ हेँ ओकरा एक बेर मिला लेब बढ़िआँ जेना। मिला लेलहुँ हेँ। आब एहिमे जे हम नाश्ता बनेने छलहुँ हेँ ओहिमे से एकटा नाश्ता लेब आओर एकरा एहिमे घोलमे डालि देब आओर दुनू साइडसँ पलटि कऽ चम्मचसँ निकालि कऽ तेलमे डालि देब। तेल बढ़िआँसँ गर्म भऽ गेलै। एक एक कऽ कऽ एहिना मिला कऽ एहिमे धऽ धऽ देब। सभटाके घोलमे लपेटि लपेटि कऽ एहि तेलमे डालने जायब एक एक कऽ कऽ। आ देखू एकरा तुरन्त नहि पलटब, कनि देर बाद एकरा पलटब। गैस मीडियम कऽ देब सभटाके डाललाके बाद आओर दुनू तरफसँ पलटि पलटि कऽ एकरा गोल्डन हुअ तक फ्राइ करब। एहि नाश्ताके सामने अहाँके समोसा भी फीका लागत, एते टेस्टी ई नाश्ता लगै छै खायमे। तऽ देखू आब दुनू तरफसँ ई गोल्डन भऽ गेलै आ कनि क्रिस्पियो भऽ गेलै। तऽ आब सभटाके निकालि लेब। देखियौ कते सुन्दर लगै छै देखऽमे, बहुत सुन्दर लगै छै देखऽमे। तऽ हम एक एक टाके सबके निकालि लेब। अहिना हम सभटाके फ्राइ कऽ लेब। तऽ लिअ आब गेहूँ आटाके नाश्ता बनिकऽ तैयार भऽ गेलै। तऽ अहूँ सब एहि नाश्ताके बनाकऽ जरूर देखब आओर हमरा कमेंट कऽ कऽ बतायब कि नाश्ताके रेसिपी अहाँ सबके केहन लागल।